प्रणाम, जय जय हो किशोरी जी। अन्तर्जालक पढ़ुआ ककाके आभासी चौकी पर साई 39म चौकीबाजी है। आबि गेलहुँ फेर चौकीबाजी करऽ। एहिबेर जे गाम पर गेल रहौं तऽ जाय कालमे तऽ जनकपुरमे रुकऽके ओतेक खासे समय नहि भेटल। आबऽ कालमे जनकपुरमे निकलल रहौं तऽ एकटा पुरान मित्र कदम चौकके आसपास भेट भेला। कहलथि कि की हौ ई की चौकीबाजी सुनै छियौ करै छियै करै छहो, एक दूटा हमहूँ देखलियौ हऽ। हम कहलियै हँ अहिना नेपालीमे करहो, किछु लोक बुझबो करतै। आइ काल्हिके नेना भुटका हमर तोहर ई पुरान बात सब सुनऽमे केकरा इच्छा छै? हिन्दी गीत सुनै छै ओसब, अंग्रेजी गीत सुनै छै, आ मैथिलीमे तो कहबहो आ तहूमे ई पुरान गपसप तऽ के सुनतौ, के देखतौ? तऽ हम कहलियै हो तोरा याद छौ से जलेसर इसकुल जे पढ़ियै तऽ सबसँ आनन्द की होइ? जे साइकिल चलबैत निकलली आ कनि सीधा रास्तामे पहुँच गेली तऽ दुनू हाथ छोड़ि कऽ सिट्टी बजेली। तऽ ओ सिट्टी बजबैत ने केओ सिट्टी सुनऽवला, ने दुनू हाथ छोड़ि साइकिल चलेने केओ देखऽवला, लेकिन देहपर जे ओ हवा लगै छै ओ अपन एकटा आनन्द होइ छै। तऽ चौकीबाजी हम अपन आनन्दके लेल एकटा किछु पुरान बात सब, किछु नव बात सब, किछु आइ काल्हिके बात सब, किछु जे हमरा लगैए से हम अपन इच्छाके लेल ई बात करै छी। केओ सुनै छै तऽ बड़ बढ़िआँ, नहि सुनै छै तऽ ताहूमे कोनो बात नहि। आ ओहुना परिवारके सदस्य सब, मित्रगण सब, तिनका सबसँ एकटा एकतरफिए सही सब बुझैत रहैए जे ई छथिन काठमाण्डूमे, ठीक छथिन, तऽ सेहो एकटा सर समादके बात सेहो भऽ जाइ छै। तऽ ताहि हिसाबसँ करै छी। आब नेना भुटका अंग्रेजी बजतै, फ्रेंच बजतै, पोर्तुगीज बजतै, बहुत खुशीके बात, जते भाषा सीखो। हँ ई बात सही छै, कमसँ कम एहि पारके बच्चा सब आइ काल्हि नेपालीमे कनि बेसी अपनाके ओकरा सबके सुविधा लगै छै बाजहूमे आ बुझहूमे। आ ओहि पार छै तऽ हिन्दीमे छै, तऽ से जे छै से तऽ छैहे, लेकिन घरमे एखनो मैथिली बाजऽवला सबके संख्या आ हम कोनो तेहन ओ सोतिवला मैथिली नहि बजै छी जकरा पढ़ऽके लेल संस्कृतके ज्ञान आवश्यक होइ। हम तऽ गाँव घरमे जे हम जेहन मैथिली बजाइ छै सेहे मैथिली बजै छी। तऽ ताहि लेल सबके जे जकरा इच्छा हेतै से, आ ओहुना रिकॉर्ड रहतै। साइकिलपर याद आयल, आइ काल्हि तऽ आब साइकिल चढ़ऽके बाते हेरा गेलै। पहिने पहिने कोन कोन साइकिल सबके नाम रहै, रेले साइकिल, हरकुलस साइकिल, आओर कोन, एटलस साइकिल। हीरो तऽ बहुत बादमे एलै, नहि रहै पहिने। एखन तऽ आब हीरो दुनिआँके सबसँ बड़का साइकिल उत्पादक कम्पनी, भारतमे संसारमे सबसँ बेसी साइकिल बनै छै आ भारतेसँ निर्यात सेहो होइ छै बहुतो ठाम। आ चाइनीज साइकिल जे एलै तऽ किछु सस्ता रहै तऽ ओ बहुत लोकप्रिय भऽ गेलै। नहि तऽ पहिने लोकसभके बियाह दान होइ तऽ कहबी रहै जे दहेजमे तऽ बाप रे बड्ड देलकै ओकरा लड़काके, से घड़ी, साइकिल, रेडियो। घड़ी कोन तऽ ओहि पार एच एम टी चाहे टाइटस घड़ी कहाइ, बादमे सिको 5 कहाए लगलै। रेडियो कोन तऽ ओहि पारमे छै तऽ फिलिप्स मर्फी, एहि पारमे छै तऽ नेशनल पानासोनिक। आ साइकिल तऽ कहबे कयलहुँ, एटलास, हरक्यूलस, रेले, बादमे किछु हीरो सेहो। तऽ ई बड़का दहेज मानल जाय। आइ काल्हि तऽ के सुनबै तऽ ओहो समयके हिसाबसँ रकम तऽ खैर महगे रहै। 350मे साइकिल भेटै, 700मे रेडियो भेटै, 150 200मे घड़ी भेटै, तऽ ओहि समयके लेल ओ महगे चीज मानल जाय। तऽ कोनो कहबै जे सस्ता होइ ओहि समयमे सेहो नहि, ओतेक पाइके इन्तजाम करऽमे 10 डिबिया तेल जरै लड़कीवला सबके, आ ताहिपर बरातीके जे होइ छै से होबे करै छै। तऽ से ओहि समयके हिसाबसँ ओहो महग रहै, लेकिन समय बदललैए, किछु चीज नहि बदलै छै। आ नहि बदलयवला चीजमे एकटा कहलहुँ ने जे पर्व तिहार सब खर्च बढ़ि रहल छै। लेकिन जेना देखियौ ने, काल्हि बकरीद रहै, ईद उल अजहा कहै छै, ईद उल जुहा सेहो कहै छै। एकर इतिहास, इतिहास तऽ की कहबै, मिथक कहियौ, मान्यता कहियौ। इस्लामिक मान्यताके अनुसार हजरत इब्राहिमके कोनो कारणसँ भेलै जे अपन तो पुत्रके कुर्बानी देबऽ पड़तौ, तैयार भऽ गेलखिन, मुदा ओ सत्यवादी रहथि, ईमानदार रहथि, ईमान जमानके पक्का रहथि, तेँ ने हजरत, तऽ हुनका पुत्रके कुर्बानी नहि देबऽ पड़लै, ओकर बदलामे एकटा भेड़के कुर्बानी देबऽसँ भऽ जायवला भेलै। स्केप गोट अंग्रेजीमे कहै छै, भेड़के छोड़ि देनाइ, भेड़के कुर्बानी देनाइ। तऽ ओहिसँ ई बकरीद, बकरीद नाम हमरा बुझाइए भारतीय उपमहाद्वीपसँ बाहर कतहु नहि कहै छै। ईद उल जुहा, ईद उल अजहा नाम बेसी प्रसिद्ध छै। तऽ कतऽ कतेक ठाम तऽ ई एक हफ्ता तक मनाओल जाइ छै। तऽ काल्हिसँ शुरू भेलैए, तऽ कमसँ कम शनि धरि जुमाके नमाज हेतै ओहूमे। तऽ ई एकटा सैक्रिफाइसल फेस्टिवल कहै छै, कुर्बानीके जे कहै छै। तऽ ताहि किसिमके परम्परा हरेक धर्ममे भेटत, त्याग करऽके, चाहे अपन अहमके त्याग करू, अपन घमण्डके त्याग करू, अपन सबसँ जे प्रिय वस्तु अइ तकरा यदि त्याग कयल जा सकैए सार्वजनिक हितके लेल तऽ से करू। तऽ से सब धर्ममे छै आ इस्लामोमे छै। 21 जुलाइके छलै। तऽ आब नहि बदलऽवला पर्व त्योहार जे कहै छै से एखनो एहिबेर तऽ आब लगभग सेमाई लॉकडाउन कहै छै ने, जे अर्ध बन्दाबन्दी निषेधाज्ञाके बीचमे खुलल, तऽ बहुतो किछु खुजि गेलै, लेकिन प्रार्थना घर सब, मस्जिद, मन्दिर, गिरजाघर सब एखनो बन्द छै। तऽ घरेमे लोकसभ मनेलथि, प्रार्थना सब घरेमे भेलै। आ जतेक उमङ्गसँ उत्साहसँ गला मिलऽके वातावरण बनै छलै से शायद एहिबेर नहि भेल होइ। जे कहै छै बकरीदमे जे कुर्बानी भेड़के आ खस्सीके देल जाइ छै, तकर 3 भाग लगा कऽ एक भाग बाँटऽके गरीबमे, एक भाग दोस्त महीममे, एक भाग ईश्वरके नामपर प्रसाद जकाँ। तऽ ताहि सबसँ टोल पड़ोसमे सेहो शायद एहिबेर किछु कम भेल हेतै। आशा राखी जे मीठी ईद जे कहै छै आबऽवला, ता धरि किछु स्थिति सामान्य भऽ गेल होइ, किया तऽ सामान्यता तरफके ओना की कहबै, भारतमे एकटा सेरो प्रिवलेंट सर्वे कहै छै जे कतेक व्यक्तिके देहमे एंटीबॉडीज बनि गेल छै, जेकि परम्परागत किसिम, तऽ परम्परागत तऽ की कहबै, 2 साल पुरान छै, कोविड 19के विरुद्धके एंटीबॉडीज बनल तऽ लगभग 2/3 पहुँचऽ लागल छै। तऽ जँ नया वेरिएंट नहि अबै तऽ किछु नियंत्रण दिस, जेना पहिल वेवके रहै, पहिल चरणके रहै, दोसर चरणमे तऽ बहुत बेसी मृत्यु भेलै। अमेरिकन एकटा संस्थाके अनुमानके अनुसार सरकार कहै छै 3-4 लाख, अनुमान छै नहि जे 50 लाखसँ ऊपरे मृत्यु भेल हेतै कोविडसँ। तऽ ताहि किसिमके ओतेक नहि भऽ कऽ यदि ई वैक्सीनेशन चलै तऽ तेसर वेव यदि एबो करतै तऽ पहिलका वेव जकाँ किछु कम जेना रहतै। तऽ से एकटा उम्मीदके किरण जे कहै छै से देखाबि रहल अइ। आ सेहे बात जे कहबै, आइ संजोगसँ देखियौ जे बी पी स्मृति दिवस एहि पार आ ओहि पार दुनू दिस हुनकर महत्व छै। भारतके तऽ स्वतंत्रता सेनानी जेलमे रहल आ जेलमे एके सेलमे भारतके पूर्व राष्ट्रपति राजेंद्र प्रसादके साथ रहल, पटनामे समय बितौने, ताहि लेल पटनामे लालू यादवके मुख्यमंत्रित्व कालमे हुनकर एकटा प्रतिमाके सेहो बी पी चौक नामाकरण कऽ कऽ ओहिठाम राखल गेल छै आ हुनका सम्मान बी पी प्रतिष्ठानके रूपमे एकटा प्रोफेसर साहब छथिन, ओ चलबै छथिन पटनामे। तऽ से ओहि पारके लेल सेहो ओतबे हुनकर त्याग आ एहि पारके लेल तऽ सहजे नेपालमे प्रजातन्त्रके प्रवर्तक सबमे, अग्रदूत सबमे प्रमुख प्रधानमंत्री रहलथि, से गौण बात छै। मूल बात छै जे हुनकर देन नेपालके प्रजातन्त्रके के परिचित कराबऽमे, ओहिके लेल त्याग करऽमे आ नेपाली साहित्यके एकटा प्रसिद्ध स्रष्टा, खास कऽ कऽ गद्य विधामे, पद्य विधामे एक दूटा कविता पढ़ने छियै लेकिन खासे नहि। आत्मसंस्मरण हुनकर होइ या कथा होइ, सबसँ पहिल कथा ओ लिखने रहथिन हिन्दीमे आ प्रकाशित भेल रहै जहिया प्रेमचंद सम्पादक रहथिन तऽ हंस पत्रिकामे। बादमे हुनका किछु बनारसमे जे नेपाली विद्वान सब, जाहिमे कि सूर्य विक्रम ज्ञावाली, ओ कहलखिन जे हिन्दीमे लिखै छियै तऽ भारतमे तऽ बड़का विद्वान बनब, लेकिन अहाँ नेपालियोमे लिखल करू, नेपालीमे अहाँके बेसी जरूरी छै, हिन्दीमे लिखऽवला बहुत अइ। तऽ ओ नेपालीमे लिखऽ लगलखिन। तऽ हुनकर हिन्दी कथा छै, नेपाली कथा छै, किछु अंग्रेजीमे लिखने छथिन आ वार्ता सब जे हुनकर छै, अन्तर्वार्ता सब छै, से एकसँ एक ज्ञानवर्धक छै। दोसर संयोग देखियौ जे नेपालमे कम्युनिस्ट पार्टीके जे संस्थापक पुष्पलाल रहथिन, हुनको स्मृति दिवस साउनेमे पड़ै छै। ओना आइ काल्हि जे अपनाके कम्युनिस्ट कहऽवला लोक छथि, माओवादसँ प्रभावित, स्तालिनवादसँ प्रभावित, पुष्पलालजी पुरान प्रकृतिके कम्युनिस्ट, त्यागवला कम्युनिस्ट, जेना ओहि पारके भोगेन्द्र झा रहथिन अथवा त्रिपुराके मुख्यमंत्री रहथिन अथवा केरलके रहथिन, नाम एखन हमरा नहि ध्यान पड़ै, तऽ communist of the old school, जकरा कि एकदम गाँधीवादसँ नजदीक, सादा जीवन उच्च विचारवला, तऽ ताहि स्कूलके रहथिन। आ ई स्तालिनवला माओवला कम्युनिस्ट सब तामझाम बेसी, अपनाके नया सम्राटसँ कम नहि बुझऽवला, तऽ गद्दार घोषणा कऽ देने रहथिन पुष्पलालके जे प्रजातन्त्रके बात करबिही, संसदके बात करबिही, कम्युनिस्ट कहीं संसदमे विश्वास केलकैए? ओकरा तऽ सर्वहाराके अधिनायकवाद चाही, अधिनायक पर जोर। लेकिन हुनकर जे देन छै तकरा तऽ आबऽवला पीढ़ी से याद करतै। आ साउनेमे देखियौ, मधेशके बाद एहि पार नेपालमे हमसब बहुत करै छियै न्यायके खोजीमे। दिनेमे पेट्रोल पेट्रोमैक्स लाइट जे कहै छियै छलियै हमरा सबके पुस्तामे, से बारि कऽ माथ पर राखि कऽ आ भारतके संसद भवनके आगाँमे जाकऽ हमरा न्याय चाही कहऽवला रघुनाथ ठाकुर, हुनकर सनके हिसाबसँ यदि हिसाब जोड़ि कऽ देखियौ तऽ सन 50के दशकमे मध्यके आसपास हेतै, भारतके संसदके आगूमे से निकलल रहथिन। आचार्य कृपलानी सन नेता हुनका पुछलकनि जे ई की कऽ रहल छी दिनमे माथपर पेट्रोमैक्स राखि कऽ? तऽ कहाँदन कहने रहथिन जे न्याय हेरा गेलै, भारतोमे हेरा गेलै आ नेपालोमे हेरा गेलै, तऽ हम न्याय खोजऽ अयलहुँ हँ। भारतमे किया हेरा गेलै? तऽ नेपालमे जखन मधेशीके सङ्गे न्याय नहि भऽ रहल छै आ भारत ओकरा लेल किछु नहि बाजि रहल छै, आ कहै छी जे भारतीय मूलके छी, अपने लोक छी, एहि पार छी ओहि पार छी, तऽ न्याय तऽ हेरायल अइ। ओहि रघुनाथ ठाकुरके आइ काल्हि बहुत कम लोक याद करै छथिन। हमरो कहब तऽ हम एक बेर अंग्रेजीमे लिखने रहियै। चर्चा किछु नेपाली हमर वार्तामे लेखमे सेहो, मगर हमरो हुनका बारेमे हुनकर एकटा पुस्तक शहीद रघुनाथ ठाकुर महानन्द ठाकुरके एकटा संकलित पुस्तक हमरा सङ्गमे एखन नहि यऽ। पुस्तकके की भऽ जाइ छै, जँ ककरो दियौ तऽ ओ फिरता नहि आयत, तऽ तेहनमे हमरा सङ्गमे एखन नहि यऽ। ओतऽ मदन पुरस्कार पुस्तकालयमे काठमाण्डूमे छै ओ, तऽ जिनका नहि भेटैत होइन, देखऽके इच्छा होइन, तऽ ओतऽ जाकऽ देखऽ सकै छी। आ शायद ऑनलाइन छै, हमरा एक बेर हम खोजने रही तऽ भेटल रहै, बादमे फेर खोजलियै तऽ हमरा नहि भेटल। ऑनलाइन केओ राखने छथि ओ, शायद मानन्द जी अपने डॉक्टर साहब, नहि कहब हमरा ठीकसँ, हम किछु दिन पहिने तऽ हमरो ध्यानसँ से उतरैत रहै, लेकिन आब मित्र सब छथि तऽ ध्यान पारैत रहै छथि। कहने रहथि जे एस एम एस सेहो कऽ देब, लेकिन एस एम एस नहि कयलथि। आ लिखऽके तऽ हमरा ई रहैए जे हम की की लिखू। हफ्तामे एकटा स्तम्भ लिखऽके ओ टिप्पणीके रूपमे होइ छै। हम कोनो अभियन्ता नहि छी जे एकटा कार्यक्रमके लऽ कऽ ओहिके पाछाँ लागल रहू। आ टिप्पणीके अर्थे भऽ जाइ छै जे समसामयिक विषयपर अपन राय देबऽके बात भऽ जाइ छै। हमर पाठकके प्रतीक्षा रहै छै जे समसामयिक विषयपर, आ प्रकाशकके सेहो, सम्पादकके सेहो रुचि ओहिमे रहै छै। तऽ कहियो काल ओना ओहूमे हम अपन रुचिके विषय नहि राखै छियै, से बात नहि राखै छियै, लेकिन समसामयिक राजनीतिक टिप्पणीके स्तम्भमे एकटा कार्यक्रम बना कऽ एके किसिमके बात रखनाइ, या बहुतो लोक केओ कहता जे हमर किताबके बारेमे चर्चा कऽ दिअ, केओ कहता जे नहि शहीद सबके याद नहि करै छियै, केओ कहता नहि कृषिके बारेमे लिखियौ, केओ कहता नहि एखन तऽ स्वास्थ्य सेवा चौपट भऽ गेल छै ओकरा बारेमे अहाँ चर्चा नहि करै छियै, केओ कहता बाढ़िके, तऽ यौ बाबू एसगर छी हम, सब काज नहि भऽ सकै छै। प्राथमिकताओके बात हमरा पर छोड़ि दिअ, हमरा सन लोक अपन प्राथमिकता अपने नहि निर्धारण करतै तऽ एक हफ्तामे अनुसन्धान कऽ कऽ कोनो विषयपर लिखऽमे लागि जाइ ई सम्भव नहि होइ छै। ओ अलग किसिमके छै जे विभिन्न प्रकाशनमे लिखू, विभिन्न किसिमके काज करू, तखने सम्भव होइ छै। तऽ तीन तीन टा नेपाली समाजके आगाँ बढ़ाबऽवला लोक सबके कहलहुँ ने, नेपाली कांग्रेसके आ नेपालमे प्रजातन्त्रके प्रवर्तकमे से बी पी कोइरालाके स्मृति दिवस, पुष्पलालके स्मृति दिवस आ रघुनाथ ठाकुरके स्मृति दिवस, एहि पारके हिसाबसँ कही सबटा साओन मासमे सबके याद कऽ कऽ सबके प्रति श्रद्धांजलि। इएह तऽ छै, हुनका सबके पढ़ू, हुनका सबके जीवनसँ किछु सीखू आ त्यागके भावना, कुर्बानीके भावना, तीनू गोटेके, बी पी कोइरालाके त्यागके इतिहास देखियौ, पुष्पलालके त्यागके इतिहास, हुनकर all India institute of medical साइंसमे जखन दिवंगत भेला तऽ हम संजोगवश दिल्लीमे रही आ दर्शन केना करऽ गेनाइ एकटा कठिनाइ रहै। कहऽवला बहुत लोक जे ओतऽ जेबा तऽ ओतऽ तऽ दिल्लीमे तऽ पञ्चायतके जासूस चारू दिस ठाढ़ रहै छै, तऽ पहुँचऽवला बहुत कम लोक ओतऽ। तऽ तेहन हुनको त्याग भरि जिनगी त्यागेके रहि गेलनि, सङ्घर्षेमे जीवन बितलनि बी पी कोइराला जकाँ। आ तहिना रघुनाथ ठाकुर, आ रघुनाथ ठाकुरके बात कहब तऽ कहला तऽ मधेशके लेल लड़ऽवला तऽ नेपाल देशोके लेल ओतबे लड़ल नहि, तऽ किया नहि हुनका बारेमे नेपालमे चर्चा होइ छै से किछु आश्चर्य लागत। आ निरन्तर महत्वके बात, शनिके गुरु पूर्णिमा छै आ गुरु शब्दके अर्थ, गुके अर्थ अन्धकार होइ छै कहै छथिन विद्वान सब, हमरा एतेक संस्कृत भाषाके ज्ञान नहि यऽ। आ रूके अर्थ प्रकाश होइ छै, तऽ गुरुके अर्थ शाब्दिक अर्थ कहै छै जे अन्धकारसँ प्रकाशके दिस लऽ जायवला। तऽ कहबी छै जे सही अर्थमे गुरु जे छै से अज्ञानताके अन्हारसँ ज्ञानके इजोत दिस लऽ जायवला। आ अज्ञानताके अन्हारके बहुत रूप भऽ सकै छै। दुनिआँमे आबै छियै तऽ अज्ञानता भाषासँ शुरू होइ छै, बाँचहीके संघर्षसँ शुरू होइ छै। तऽ माता गुरु, पिता गुरु, भ्राता गुरु, आ जहन ज्ञानके आओर खोजी होबऽ लगै छै तऽ शिक्षक गुरु, आ एकटा ऊँचाइ पर पहुँच गेलाके बाद जे आत्मा परमात्मा जीवन जगतके ज्ञान दे से गुरु। तऽ गुरुके विभिन्न रूप से जेकि एक किसिमके अन्हारसँ इजोत दिस लऽ जायवला, आ एहि सबमे सर्वसँ उच्च मानल गेल छै जे गुरु गोविंद दोनों खड़े काको लागू पाए, बलिहारी गुरुदेव की गोविंद दियो बताए चिन्हाए, विभिन्न शब्द होइ छै। तऽ जेकि परमात्माके दर्शन करा दे, आत्माके अनुभूति करा दे, ओहि किसिमके आध्यात्मिक गुरुके से ईश्वरोसँ ऊपर मानल गेल छै, सर्वोत्कृष्ट गुरु। तऽ विभिन्न किसिमके गुरु समाजमे, लेखक एक किसिमके गुरु छै, कवि दोसर किसिमके गुरु छै, धार्मिक प्रवर्तक अलग किसिमके गुरु छै। आ किछु गुरु सबके समाचार भेटल, सुखद समाचार, जे मिथिला सेंटर अमेरिकाके आ न्यूयॉर्क स्टेटके तरफसँ सम्मान कयल गेलनि। ओहिमे प्राध्यापक राजेंद्र विमल, ओ तऽ बहुतोके गुरु छथिन, गुरुओके गुरु छथिन। राम भरोस कापड़ि जी छथि, कवि छथि, पत्रकार छथि, साहित्यकार छथि, अभियंता छथि। डॉक्टर योगेंद्र यादव भाषाविद, आ मैथिलीएटा नहि बहुतो भाषामे मैथिलीके शब्दकोश संकलनमे हुनकर योगदान अमूल्य रहल छनि। तऽ अन्हारसँ इजोत दिस लऽ जायवला इहो जे गुरु सब छथि, सबके सम्मानमे शनि आबऽके बाँकी छनि। प्रणाम, शिष्य बनल रही हमसब, हमरा सब पर आशीर्वाद कायम रहे। यदि केओ देख रहल छी आ हुनका सबमे किनकोसँ भेँट होय तऽ कहबै जे चौकीबाजीमे हम प्रणाम केने छलियनि हँ सब गुरु सबके। तऽ से एकटा गुरु पूर्णिमाके बात आ कहबे कयलहुँ। किछु गप यदि चौकीबाजीमे समसामयिक नहि होय तऽ एकर सान्दर्भिकता किछु कम जेना किछु सुनऽवलाके लागनि। एखन सबसँ समसामयिक बात जे बड़का उठल अइ ओहि पार दिल्लीमे पेगासस स्पाईवेयर कहै छै, जासूसी करऽवला, ताहिमे 40सँ बेसी पत्रकारके फोन से भारत सरकारके विभिन्न एजेंसी मार्फत टैप कयल गेलैए। ओहिमे हमर मित्र सब तऽ कए गोटे छथि, लेकिन दूटा मैथिलके नाम, प्रेम शंकर झा जे स्वतंत्र पत्रकार, बहुत वरिष्ठ पत्रकार आ पत्रकारिताके गुरु कह सकै छै, गुरु पूर्णिमामे हुनको श्रद्धापूर्वक प्रणाम। आ एकटा हम कहबै जे ओ किछु होइ छै जे शिष्य तऽ हम नहि कहबै, लेकिन एकटा परिमल जीके, छाया जीके मित्रके पुत्र, तऽ पुत्रवत ओना हमरासँ बहुत बड़का भऽ गेल। कहै छै ने जे पुत्रके पुस्ता जँ अपनासँ आगाँ बढ़े तऽ सोचू जे जीवन अहाँके सफल भऽ गेल। तऽ प्रशान्त झाके देखै छियै तऽ कहियो काल हमरा गौरवसँ से छाती सीना कनि ऊँच भऽ जाइए। हिन्दुस्तान टाइम्सके ऑपेड पेजके एडिटर, ओकरो प्रशांतोके नाम जे पेगासस स्पाईवेयरमे ओकरो फोन टैप कयल गेल छै। तऽ एखन भारतमे जे किसिमके सत्ता छै, जे सत्ताके अहाँ विरोधी छियै तऽ मानि लिअ अहाँके विरोधमे यदि संसारके 1.5 अरबके देश लागल अइ तऽ मानि लिअ अहाँके ऊँचाइ बहुत बड़का भऽ गेल। राहुल गांधीके फोन टैप भेल छै, तऽ ओहि किसिमके मोदीजीके मंत्री परिषदके किछु सदस्य सबके फोन टैप भेल छै, प्रशांत किशोरके फोन टैप भेल छलैए। ममता बनर्जीके फोन टैप भेल छलैए। कर्नाटकमे जे सत्ता परिवर्तन भेलै तऽ भारतके जे सत्ता छै, जे संसारके नाम देखबै, आओर देश सबमे ई इजरायलमे बनल पेगासस स्पाइवेयर प्रयोग करऽवला सबके तऽ आश्चर्य लागत। मोरक्को, सऊदी अरेबिया, कजाकिस्तान, तऽ ताहि लेवलमे मोदीजी भारतके पहुँचा देलखिन। से ई एकटा। आ दोसर समसामयिक बात करब तऽ एहि पारके ओहि पार तऽ कहबे कयलहुँ जे सेरो प्रिवलेंस सर्वे किछु सकारात्मक जकाँ जेना, ओना ओहू पार टीकाकरणके गति कोनो खास नीक नहि छै। आ एहि पार बल्कि आब बुझा रहल अइ चीनसँ भेरोसेल जे आबऽ लगलैए, अमेरिकाके जॉनसन एंड जॉनसन आयल, किछु दिनमे जापानसँ एस्ट्रोजेनेका आबि जेतै, तऽ अहूठाम किछु गति लऽ रहल अइ। लेकिन महाव्याधिके सङ्कट एखनो छैहे। आइके संक्रमणके तथ्यांक देखबै तऽ 12,829 टेस्ट भेल छलैए, जाहिमे 2714 संक्रमित, तऽ प्रतिशतमे तऽ एखनो 21% छै। विश्व स्वास्थ्य संगठन कहै छै जे 5%सँ ऊपर जँ छै तऽ सावधान रही, तऽ ओहिसँ तऽ ई तऽ 4 दुब्बरसँ बेसी छै, तऽ सावधान रहऽके समय छैहे। कठिन समय कायम छै। अपन काज तऽ आब कते दिन लोक रोकने रहतै, लेकिन जे होइ छै ने अपन पूरा सावधानी, मास्क पहिरऽके, यदि कोनो तेहन भीड़ भाड़वला जगहपर जाइत होइ तऽ 2टा मास्क एक साथ पहिरऽके, साबुन पानिसँ हाथ धोअके, सैनिटाइजरके नहि तऽ कमसँ कम एकटा छोटका जेबमे राखिकऽ चलऽवला आइ काल्हि भेटै छै, तऽ सैनिटाइजरसँ किछु छू छा कयलहुँ। तऽ बेसी भीड़ भाड़मे अत्यन्त जरूरी होयत के बेगर नहि जाइ। भोज भातके एखनो जहिना आब साउनके सोमवारीके बड़का बात भऽ रहल छै, भोला बाबाके प्रणाम करियौ तऽ सर्वव्यापी छथिन, सब ठाम, सब ठाम छथिन। नहि मनसंगा तऽ कठौतीमे गंगा। नहि कबीर जे कहने छथिन जे हरि पर एतेक श्रद्धा भऽ जायत तऽ हरि अहाँके पाछा पाछा कबीर कबीर कहत घूमऽ लगथिन। तऽ श्रद्धा जे छै से मनसँ होइ छै। यदि जल चढ़ौने संसारके मुक्ति भेट जैतै तऽ संसार तऽ कहिया कोनो ई महाव्याधि रहबे नहि करतै। ने से नहि होइ छै। ई एकटा प्रक्रिया छै, कर्मकाण्ड छै। हम के छी कहऽवला जे बकरीद नहि मानू, हम के छी कहऽवला जे साउनके सोमवारी नहि मानू? मानू, लेकिन सब सावधानीके साथ आ भीड़ भाड़सँ बचि कऽ। ई महाव्याधि सब दिन तऽ नहि रहतै, कहियो तऽ समाप्त हेतै, तऽ तकर बाद जे हेतै से फेर ओही हिसाबसँ कयल जा सकै छै। अखन प्रार्थना काल छै, मनसँ से प्रार्थनाके पर ओहिपर ध्यान देबऽके से लागल रही से छै। आ बरसाइतके पाबनि स्त्रीगण सबके नैहरमे जाकऽ मनबऽके एकर प्रचलन होइ छै। बनउजारनि पाबनि हमसब धियापुतामे कहियै, आ ओकर की की प्रक्रिया छै, ओकर विरोधो किछु नारीवादी तरफसँ किछु कर्मकाण्डके लेल होइ छै। तऽ इस की होइ छै जे कर्मकाण्डमे सुधारके लेल जगह छै, नहि छै से बात नहि छै। पूजामे हमरा सबके पुरोहित, काठमाण्डूके पुरोहित, गाम परके पुरोहित नहि, काठमाण्डूके पुरोहित छलखिन हँ एतेक नीक लोक, कोनो चीज जे छुटि गेल होय सामान कीनऽके तऽ कहै छलखिन हँ जे एकटा फूल उठा लिअ आ अकरे बुझि लियौ जे स्वर्ण मुद्रा छै, अकरे बुझि लियौ जे नहि इहे वस्त्र छै, आ फूल चढ़ा दियौ, किया तऽ जे चढ़ाबि रहल छियै से सब हुनके छै, तऽ हुनके चीज ने हुनके चढ़ाबि रहल छियै। एतेक धैर्य से परम्परागत कर्मकाण्डमे सुधारके जगह छै। एकटा एखन हमरा नाम नहि याद अइ, लेकिन एकटा प्रार्थनामे अबै छै जे हे ईश्वर, हमरा बड़ा इच्छा छलऽ जे फूल चढ़ाबी। फेर लागल जे फूलके केना तोड़बै, कहला तऽ जाहि डाढ़िपर फूल फुलायल छै सेहो अहीं छी, फूलो अहीं छी, आ दुनिया भरिमे जतेक फूल फुलायल छै सेहो तऽ अहीँके प्रतापसँ छै। तऽ दुनिया भरिमे जतेक फूल फुलायल छै सब हम परमेश्वर अहाँके अर्पण करै छी। फेर भेल जे नहि, किछु फल चढ़ेबितहुँ। लागल सेहे बात, ई सब गाछ तऽ अहीं छियै, सब फल अहीं छियै, आ अहीँके चढ़ाबऽके लेल फलके तोड़ू, से गाछपर जतेक फल फड़ल छै हम अर्पण करै छी, स्वीकार कयल जाय हे परमेश्वर। तऽ ओ ओहि किसिमके ओतेक धैर्य स्थान छै, धर्म देने छै। तऽ धर्मके काल्हि हार्वर्डके नेपाली विद्यार्थी सबके सङ्गठनमे से हमरा बाजऽके अवसर भेटल रहै। तऽ हमरा कहल गेल जे अहाँ सेक्युलरके नेपाली परिप्रेक्ष्यमे की अर्थ लगबै छी। हम कहलियै जे सेक्युलरके नेपाली अर्थमे, धर्मनिरपेक्षताके नेपाली अर्थमे ई छै जे अहाँ अपन श्रद्धाके कायम राखू, गारी गरौअल करऽके जरूरी नहि छै। जे सुधार बुझाइए से करू, अपन इच्छा होइए तऽ मानू, नहि इच्छा होइए तऽ नहि मानू। अहाँके इस्लाम पर आस्था अइ। आ जहाँ तक धर्म परिवर्तनके बात छै, जँ मन परिवर्तन हेतै, धर्म परिवर्तनमे दिक्कत कोन छै? सब ईश्वर तऽ एके छथिन, प्रक्रिया अलग अलग छै। तऽ ताहि लेल एकरा एकटा बड़का मुद्दा बना कऽ विभिन्न धर्मावलम्बी बीचमे सम्बन्ध बिगाड़नाइ ई कोनो हमरा हिसाबसँ ई धर्मनिरपेक्षता नहि छै। धर्मनिरपेक्षता छै, गाँधीजी बड़ा नीकसँ कहि गेल छथिन, सर्वधर्म समभाव। तऽ ओहि किसिमसँ सेहो एकरा यूरोपमे सेक्युलरिज्मके किछु अलग अर्थ रहै, जे ओहिठाम चर्चके आ स्टेटके, गिरजाघरके आ राज्यके छुटियाबऽके रहै। इस्लाममे तऽ से सम्भवे नहि छै जे सार्वभौम एकेटा खुदा अल्लाह छथिन, ओकर प्रयोग जे छै से मात्रे एहि पृथ्वीपर सम्भव छै, तऽ ओहिमे तऽ छुटियेनाइ सम्भवे नहि छै। सनातन धर्ममे चाहे बौद्ध होइ, जैन होइ, एहि सबमे ई सम्भावना देल छै। तऽ गुरु पूर्णिमामे बुद्ध भगवानके सेहो याद करऽके समय छै। देखियौ समय कते जल्दी, हमरा ई लगै छल जे बात करऽके किछु गप्पे नहि छै, की गप करबै? फेर कहलियै जे नहि, अहिना किछो तऽ गप करऽके। तऽ अहिना आयल बात जे साइकिलसँ आइ बात उठायब, सिट्टी बजबै छी, तऽ चौकीबाजी अहिना छै, बातसँ बात निकलै छै। अहाँ सब जे सुनलहुँ तिनका बहुत बहुत धन्यवाद, एतेक धैर्य राखि कऽ, आ प्रणाम। जय जय हो किशोरी जी, सबके कल्याण होइ, गुरु कृपा सब पर बनल रहनि। आ गुरु जँ गोविन्दोसँ ऊपर छथिन तऽ हुनका तऽ सबसँ बेसी नमन, सत सत नमन, आ सबके नीक होइ। धन्यवाद, प्रणाम पुनः।